बाबू तेरा चांद सा मुखरा तू जिगर का है टुकड़ा तू हमारे सपनों की झील सा कवल। बेटा, ए बेटा, सुन ना, कथी भेलो? हम्म, जाइ छी पप्पा कतऽ चलि गेलै न? आ दाइयो गेलू घास काटेला से गेले हूँ। की करबी आब, तोरे जरे बतियाए पड़तै हमरा। बेटाके तऽ हम पढ़ाइब लिखाइब, बड़का आदमी बनेबै बेटाके। कते सुन्दर है हमर बेटा, हीरो जकाँ, हीरो जकाँ। ऊ ऊ पापाके बुझेबै ने? बकलियल छै ने तोहर पप्पा, कुछ बुझबे नहि करै है, की कहिए बाबू। हो मुति लेल पापा, ई केना भेलै? आँय, आ नहि टूटि जेतै बाबू गो मोर, टूटि जेतै मल्ला। हाँ, टूटि जेतै। मदर देखिए लव लोग। एकरा कहै छै मदर लव। देखिए एकरा। हाँ तऽ बाप के लबो देखा दियौ कनिका। देखै या, छियै या, बेटा के अभी या। सुति कऽ उठलै यऽ। या। जाओ। या। हे, कते माने है बौआ अहाँके। मेरा मुन्ना जब जवा हो जाएगा, भगवान कसम शेर दिल कहलाएगा। मेरा मुन्ना जब हाँ। जवा हो जाएगा। देखै छियै आइ कते ध्यान से सुने हमर बेटा के माँ। सुनते ना? नहि। रामलाल के बेटा हमरो पढ़ा बेटा छै लिखा की? का हमरो बेटा छै ने। एकरा जे बड़का किसान बनेबे, जब किसान बनते तकर बाद जे दुईटा एकरा गाड़ी बरद कीन देबे। कथी बजै छी अहाँ? कथी? अपने जगह बनेबे एकरा बकलेल? आइ आबो के दुनिया में आदमी किसाने बने छै? तऽ कथी बन? आँय, आबो के दुनिया में आदमी किसाने बनै छै? नहि देखै छियै सब पढ़ल लिखल रहै है? नहि पढ़तै लिखतै? आ किसान जे छै धाने चाउर। पढ़ेबै अपना बेटा के। कथी जे? पढ़ेबै, बड़का आदमी बनतै, पढ़तै, 10टा आदमी जनतै। 4टा टेम्पू कीन देबै, 5टा ठेला गाड़ी कीन देबै। ए, बकलेल बा, ठेला गाड़ी जे कीन देबै ने हमर बेटा के, हम सिखा देबै रे बेटा। हे, अपने बाप के ठेला पर बैठा लिया, बेचबिहे, बेचाइए देब हम। ठेला किनबै, पढ़तै लिखतै, बुझलियै? आ कथी करबी पढ़ा डॉक्टर कऽ? बनेबै हम। यहाँ खबर खड़ के घर जो देह पर खड़ नहीं छौ, डॉक्टर बनेबी? हाँ, पैसा लगै छै ने। बनेबै, बनेबै। खेतो बेच कऽ होतै तऽ बनेबै। गायो भैंसी बेचऽ पड़तै कनिका मनका ला, ओहू के बेच देबै हम। हाँ, अपनो बिक जियो। पढ़ेबै हम, बुझलियै? ए, गाय जतनी भैंसी आदमी किनै के जतनी टाके चादर रह ने, ओतनी टाके टांग फैलकाबी। अहाँ जे कहै छियै गाय भैंसी कथी कथी जे कीन देबै एकरा खेती बाड़ी करै ला। बड़का किसान बनेबै, ट्रैक्टर कीन देबै, गाड़ी पर। हाँ, ट्रैक्टर किने लागी ओते पैसा हवा, पढ़ाबै ला पैसा नहीं है? आँय, उ पैसा तऽ अहाँ एकरा पढ़ाबो सकै छी ने बच्चा के। पढ़ लिख कऽ की करतै? पढ़ लिख कऽ की करतै? तऽ नहीं पढ़तै तऽ अहाँ जकाँ बकलेल जकाँ घूमतै। लोक के बकलेलवा। नौकरी करता। हाँ। लोक के नौकरी करे से नीक अपन अपन कनियो टा के काम भेलै मालिक बने से नीक अछि। हाँ, देखै छी ने कते सरदार भऽ गेल छी अहाँ, मालिक बने अब कहाँ दुनी। बाप रे, तोहर भाषा में तऽ हरदम कोबरे लगल रहै छै। की बाजै छी, नहि बाजै अहाँ छी? कनिको बुद्धि वाला बात करै छी? दिमाग हब? ई दिमाग हब अहाँ ल? आँय? देखै छी, देखै छी। कनिको दिमाग हब? अभी तक के संसार में कथी फेर अथी बनेबै, अपने जकाँ घुमैत रहतै? आँय? हले पकड़ जे मन घुमैत लगे। रहतै? अहाँ कोनो काम करै जे मन छियै? लगे, बना। ओ नहि बुझै छै, निकमे रहतै। और बेटा ए। पढ़तै, डॉक्टर बनतै, बुझलियै? कहि दै छी हम। आ डॉक्टर बनतै लोक के चिड़ै ला? हाँ, कब रे बेटा, हे डॉक्टर बन जी है ना तो अपन बाप के पहले किडनी बेच ली है की सिखा देबै हम। माये के बेच लियै रे बाप। माय के बेच लिए। किडनी बेच ले छै। एते कठिन से जन्मेलियै, पोसलियै, पाललियै, डॉक्टर जब बनतै तऽ वएह बेचे ला। कनि कोन लाज शरम होय गे माय गे के सोच जे हम देखै छी। तोरा है जो लाज शरम तऽ करैत रह लाज शरम अहाँके वाली। सोच जे देखै छी वैसे ने कि एगो खियाइलो चप्पल आदमी 2-4 दिन पहन के चलि लेतै, लेकिन यहाँ के जे सोच हबे ने, ओहि पर तऽ जिंदगी भारी भऽ जेतै आदमी के। सोच जे हबे बाओ बाओ ओए सुगर के ना। गोबर जकाँ सोच हबे यहाँ के, ने निपे जोकर ने पोते जोकर छी अहाँ। हलुको जिंदगी के अपने से भारी बनेने रही तऽ बनेने रह। भारी बनेने रहै छी कहाँ दुनी धिया पुता सबके दिमाग में अभी तक तऽ बड़को नहीं भेल है। अभी से हर जोतते तऽ जन जो रखते कथी है ये आँय खेती बाड़ी करते किसान सबके बाबू छै सबके किसान नहि रहतै तऽ ककरो खा लेबै यही पर तऽ एहन दिमाग है यहाँ के दू चार क्लास पढ़ने रहती ना तऽ एहन दिमाग नहीं रहते ए बाप रे तू तऽ पढ़ कऽ एकदम अथी उड़बै छै ठीके जहाज छियै की अच्छा हम जतनी पढ़ने छियै ओइसे बहुते पूरा पढ़ेबै अपना बेटा के बुझने छियै हम पढ़ाई के महत्व। कहै छै हाँड़ीमे भाते ने 10 आदमीके नाता दै छै। बाप तऽ केहन छै एक बेर घुरि कऽ दुआरि पर नहि आबै छौ। की भेलै पढ़बै छै। अरे बाप रे बाप, छोटेसँ हाथ तार जोतै लए सिखेबै, रौद तौदमे जाइ लए सिखेबै, पानि थालमे जाइ लए सिखेबै, मजबूत रहतै हमर बेटा, एक बार कोनो बीमारी नहीं देखै छियै लगतै। तोर बाप के सोच एकरा पर बड़को हेतै नहि जइहे एकरा पर ई तो तोरा सन के तऽ हम एकरा होहू नहि देबै। बात करे अब सोच जे गे माय गे माय महिला झोक जे अपने सन केहन बनल। घर में बियाह कर के केहन छौरा जे कनिको नहि सोच विचार के है, बाप माय छोड़ा कहै छी लाज नहीं जो करती कहबो छोड़े कहबो हम कनिको हौ सोच हौ कनिको घर तोरा वाला गाम के। में घर वाला के छोड़े कहै छौ। तो नहीं के मगज खराब नहीं करू हमरा अहाँ तऽ। मगजे खराब हम जे किछो कहै छियै गोटे दिना एकर हाथे खराब, गोटे दिना एकर सुनाइ बला- मुँहे खराब, गोटे दिना एकर मगजे खराब। यहाँ अनसुहात बात जे करबै तऽ केकरा बढ़िया लगतै? आ जे नीक छै तकरा लए चलि जो। जे नीक छै तकरा लग चलि जो। जाउ ने तऽ अहूँ अहूँके जे बढ़िया लागत ने ओकरा जे ओकरा लग चलि जायब। आ ओकर बच्चा के अपन ओकर बच्चा जे हर जोतायब जाउ, हमर बच्चा नहि जोततै हर, हमर बच्चा नहि बनतै किसान, हमर बच्चा पढ़तै लिखतै डॉक्टर बनतै बड़का आदमी बनतै बुझलियै? आयल इलाज दादी करतै के। गरीब के। राम हाँ, भैया। बना ले। दादी नहीं है खेत ते गेले से आइ आइ भोज छै बनी नौकेश के आब ये सब आदमी खाय ला आइ सबके कह दिए ओते खराब ए, लगतै। इतना टेंशन जे दया भोज छै। हमर दादा मरि गेलै भोज छियै। अरे बुझलिए भोज छै, हमरा दुनू प्राणी में हर खटपट छै। दादी कतऽ गेलै? खेत गेल छै। सुन दे ने रे बुआ। कथी है? हमरा सबके नौता देला छै अब सबके। जे यहाँ ने रे झगड़ा फर जाय जे नीक बात कहै छै एकरा नाके तामस रहै छै। कथी कोनो है? नीक बात नहीं कहिए बुआ, बैसू अहाँ, बैसू तऽ ओतऽ। हमरा सबके कहेला छै बैसू काम ने दू पर। मिनट। कथी कहै छै ई? कथी कहै छै रामलाल भैया? अभी तक बुआ एगो बात कहू तऽ अपना सबके जमाना रहि गेलै हर जोततै किसानी करतै, अभी तक तऽ बाल बच्चा सब तऽ पढ़ते ही पढ़े हाँ नहि। पढ़ते ने, हम एकर पढ़ै बुद्धि छी बाजार देखियौ में तऽ। पढ़ते ने। हाँ एकर बुद्धि के देखियौ जेतै तऽ की कहै छै? अब भैया जेतै पढ़े ला? नहि हमरा कहै जे छै कहै छै। अपना बेटा जे अपना बेटा के बैल कीन देबै, हर जोततै, खेत करेबै, खेती बाड़ी सिखेबै, अरे। इहे जिंदगी है। पढ़ेते लिखे हम कहै छी कि पढ़ाई लिखाई अपना के जेतै पढ़े ला? ए सुन न, बच्चा एक बात के कहू। लाज नहि, कते बेशरम आदमी है। हमरा बजा दे छै एको बेरी, आइ हमर दादी बनि गेल छी। बज दियौ ने भौजी, कनि भैयो के बज दियौ ने। एकर बात में जे रहब ने बौआ तऽ अहाँके दिमाग खा पागल भऽ जायत। की भेल? ये एने आवा, लिए, एने आवा, ये लिए, ये एने खा। आवा, एने आवा। ये लिए ये खाय ला कहाँ से देते? हाँ और हमर छोड़ा के पायलट बनेबै, डॉक्टर बनेबै, की ने की बनेबै। बड़का हेतै तब कि अखन नहि बनेबा? अखनिए से ही भैंसे गाभिने थपड़ी सोनहाबै छै। तो अभी ऐसे नहीं जोड़ा चीते पड़े बुआ, अभी से नहीं सोचा पड़े है। हाँ, सोच के राखा ना। डॉक्टरी पढ़ाई पायलट पढ़ाई अथी के है कते पाइ लगै छै से। एक आई आदमी लगुन देखियो तऽ केहन कंजर आदमी छै ई, एकरा ला ट्रैक्टर किनेला बैल किनेला पाइ है आ ओते पैसा लग के बच्चा के नहीं पढ़ा देते। कहलिए छोड़ा के बढ़िया किसान बनेबै, ट्रक के ट्रक धान उपजेते, देश विदेश में धान चाउर बेचते से। धान चाउर रामलाल बेचते, भैया एकरे जगह किसान घूमते। वाला जमाना नहीं रहले हो आब। सब आइ काल्हि के धिया पुता सब पढ़ै छै, पढ़ि लिख के नौकरी करते तऽ कमेते तऽ तोरे ने देतै ने पैसा। अपने जगह बुद्धि सोचे है सबके, चाहे कि हमरो बच्चा ओहने सब सोचे दिन पकड़ने एहे घर में रहे, रहबा। नहीं? अरे सब ले पकड़ने पढ़ा। रहता है। एक दुईटा मान ले अखनी देख एकेटा भेलैए तऽ पढ़ेबै, 5-7टा जे हेतै तब कहतै कतऽसँ हम पैसा अनबै पढ़बै ला। 5-7टा किया जन्मेबा, दुएटा रही से नीक रही छै, एकटा बेटा भइए गेल छै तोरा, एकटा बेटी भए जेतौ। एगो बस। बच्चा के लागी तऽ बढ़िया सोचे नहीं सके, 5-7टा बच्चा के लागी बढ़िया सोचते कहाँ दुनी। नहीं हमरा कहियो ना 5-7टा बच्चा जन्मा लेबै तब तो खेतो अपने रहते, हलो अपने रहते, हाँ, हाँ। जनो अपने रहते नहीं। ये वृद्ध आदमी हमर तोर इहे नहीं सोच मारू बढ़िया ने भौजी, लगैया। हम जाइ छी हमरा सबके नौता दे देखै छियै एकर सोच, 5-7टा बच्चा जन्मे तऽ जनो अपने बच्चा सबके खेते में लगेती। आब खाय ला साँझ में सब बुद्धि आदमी कहल चीज हेबे नहीं करे साथ। मैयो के कह दिए, दादियो के कह दिए। बोले जो आब सब आदमी है जो सबके जो बोल जो छियै। बुझि गेलियै। सबके। झगड़ा पड़ै छै ने तऽ अपने फरिछाबऽ पड़ै छै। झगड़े फरचेबै हमरा सबके कहे पड़तै, लेट भए जेतै। बोले जो जो आब या जो सुनू एगो बात, आराम से शांति मन से सोचू। एगो बात हम कहै छी अहाँके, देखियौ कुछो रहते तऽ यहीं के नाम से जानते रामलाल के बेटा है, घरो जोतते तऽ कहते रामलाल के बेटा है। हाँ, हाँ। आँय, मान लिअ आँय पढ़ो लिख ले जे लेतै, डॉक्टर भऽ गेलै, 10टा आदमी के उपचार करतै, इलाज छोट के करतै। पहिने कहीं ने पहिने डॉक्टरे बना दै छै यार। तऽ जन के जन बनतै तऽ अहीं के नाम लऽ कऽ सुनतै। आँय अहाँ सोचियौ कनिका बड़का आदमी भऽ गेलै। आँय बड़का आदमी बड़का हेतै तऽ पढ़ि रोज लिख बना कऽ- जेतै, ये। पढ़ि लिख कऽ ने, पढ़ि लिख कऽ बड़का भऽ गेलै, डॉक्टर भऽ गेलै, इंजीनियरे कुछो बना देलियै अपना एकरा, आरके हँ? सुख हेतै ने। मानि लिअ 1 मिनट के लागी अहाँके बेटा डॉक्टर भऽ गेल। आँय डॉक्टर जे भऽ गेलै तऽ कते आदमी के इलाज करतै, जाँचतै, देखतै, ठीक कऽ देतै, उपचार कऽ देतै, ठीक भऽ जेतै। कथी कते आदमी हे रामलाल के बेटा बड़ शान के है, देखै छी? बड़ शान के। ओकरे दवाई से हमरा ठीक भऽ गेल, ओकरे दवाई से हमरा ठीक भऽ गेल रामलाल के बेटा। सब अहाँके, सब अहाँके कते नीक मानत। बात, चलू सब यही के बुझि मानत, गेलियै। आब जते बुझलियै? छोड़ा पढ़तै ने हमर तते- नाम लेतै कोनो, यही के नाम लेतै, रामलाल के बेटा है। जो जते पढ़तै तते पढ़ा। हाँ। खूब के पढ़ा, जते काम करऽ पड़े। हाँ, छोड़ा के डॉक्टरो बना, इंजीनियरो हाँ, बना, हाँ। बहुते लिख। जे पैसा अहाँ ट्रैक्टर किने रखने छी ने, से पैसा रखने रहू, जोगा के बुआ के पढ़ाएब। गो बौआ हमर गो बेटा सुगा गो। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।